ओरियाइ छै कि जेबै अपना घरे? आंटी जरे जेबै। भगै से आंटी जरे जेबै। निकल। जहिया हमरा घर में बियाह भऽ जेतै तऽ हम तऽ दिन राति करबै। तोरा बेटा के नसीब में कुतिया हो कि करिकिया हो कि सोना के सवाल हो, समझ में नहीं आबिया। चुप चाप रह, बाप के समझा तब सब चीज ठीक भऽ जेतौ। चूचा चा चा चू चा। अच्छा अच्छा चा चा। सार कुछो समझ में नहीं आबे, कथी करू, परेशान भऽ के रहि गेल छी। कुछो कहिए तऽ चाइनीज मुँह वाली बुझि जाइ है, हैं गायरो पढ़िए तो यो बुझि जाइ है, डांस कऽ के कहिए तो यो बुझि जाइ है। हम जे कुछो नहीं करबे ना, या तो हमर करिकिया से बियाह होतै या तो कुतिया से, आ ई हम हो नहीं देबै। प्लानिंग करे पड़तै, कुछो प्लानिंग करे पड़तै। आटी आइडिया लगा, आइडिया आइडिया लगा। अहाँके कोनो काम नहि हँ? नहि ये, कैला मने वोल जकाँ बजै छी? तऽ खर खोटै छियै। कोनो काम करबै तऽ कामो भऽ जायत। नहि की कहू, काम धंधामे तऽ मने नहि लगै है। ओकरा घरके जे कहानी देखै छी ने तऽ हमर तऽ दिमाग खराब होइए। एकटा ओ करिकिया जे है से खाली आँठीके पाछा पाछा रही लागल, हमरा एना एना करै छलै। ओहिसँ अहाँके कथी होइ हँ? कथी कहू हम अहाँके, हमरा तऽ दिमाग खराब भऽ गेल हँ। आ एकटा ओहि सोना केस वालीके देख छी, की जान गेली कहिया जैतै विदेश। यै, हमरा तऽ मन होइ हँ ओहि सोना केस वाली के केस कहिया उड़ा दितियै आ सब मिल बाँट के राखि लेतियै। नहीं डरा, डराए वाला बात न है। नहीं कुछो कहली अहाँ दिया? हमहूँ कहै छी, कहाँ कुछो कहलियै, हमहूँ ओहि चीज से परेशान छी, बुझलियै? एकटा काम करू। कथी? हमर साथ देबै? हाँ ये बौआ, देबै साथ। बोलू। कथी में साथ दै छी अहाँ? यदि हमर साथ देबै तऽ सब आदमी के सोना मिलत। कोई मांगै कैला नहीं देबै, मगर एकटा बात कहूँ अथी बाबुआ? कहू। एहिमे एकटा यारो आदमी के जरूरी है। केकर? कोनो आदमी के खोजू ना ओहन, आ तब ओकर सोना केस काटि लेब आ सब कोई मिल बांट लेब आ बस। तब ऐस मौज से जिंदगी जियब। अहाँ सब टेंशन नहीं लिअ, एहि काम के लागी एके आदमी आरो परफेक्ट है। के यै? गोलगप्पा। गे मागी हो गया। बस ई बात कतौ आउट नहीं होय के है। हम जेनी जेनी जाइ छी, फॉलो मी। केना महाथ होइ जाइ से नहि जान। गोलगप्पा, तू केला डराइ छै ना? नहि, हमरा तोरा बाबू के देख के डर होइया हमरा। केला हमर बाबू कथी राछत है? नहि, हमरा डर बुझाइया जे तू हमरा लिया लागत, तोहर बाबू चाही तही मारैत रहैया हमरा। से बात नहीं, तोरे फायदा के लागी की है या कथी हमर फायदा कथी? फायदे फायदा है, कहियो ना। धनिक बना के हौ। हाँ, बस या बुझलियै? ये गोलगप्पा, जते ओकर बाऊ यहाँ के जूता मारी है ना, सोना जे चलि आयत तऽ गोर लागै आयत दिन राति। हाँ। कोई बात नहीं, बुझ जेबे तोहर बाप हाय, फ्री जल्दी चलू ना। चल। चा चू चू। अच्छा। चा चू चू चा चा। अच्छा अच्छा। ची चा चू। अच्छा चा। चू। अरे। कथी रहै छै दिन राति चोचियात रहै छी, एको बाजी बात नहि बुझै छी अहाँ। जखने ने घरसँ निकले तऽ चौचा चौचा चौचा। देख मोगी, अभी कॉमेडी के मूड में हम नहीं छियो। हम एके मतलब कॉमेडी करै छी ने? हाँ, कॉमेडी कर छी। अभी जाइ छी बाहर, बीच में टोक नहीं। चू चा चू चा मतलब हम अब सगुन छी। तो बीच में टोकै छी कहिया? ओकर चूचा बड़ नीक। चू चा चा। चा चो मत आइहो। चू चा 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 चा। चलि जो, चलि जो मचलवा, तो चलि जो। जिंदगी के सब सुख हमर मरि गेल। ऐसा निमन घर वाला मरि गेल रहे तऽ कहती हम मरि गेली, लेकिन अभी कथी करू नहि करू किछु नहि पुराइया। चू चा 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 चा। अच्छा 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 अच्छा। या तो छोड़ा के नहीं पूरा टकली बना दे। ऑफर याक नहीं कर केकरो शक नहीं होई, बस गुप्पे गुप्पे निपटा चुपचाप जेबै। करै छी, खाली करू ना। चू चा चा। अच्छा। चू चू चा चा चा। चू चा चा चू चू चा। काका हम हाँ। कते का लके जाइ छौ हमरो ला चल ना। कतौ लके जाइ छी तो आज से कोन मतलब हो? जो तू ना अपन काम कर ना। हमहूँ चाचू वाली जो फोटो घिचाबै। चू चा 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 चा। तोरा एक बार कुछ बात नहीं बुझी है? आ ला चल ना हो। आ my गई। जा, जा अपन काम कर ना। अच्छा टोंटी वाला बुढ़बा चेचे दिन में चिले अच्छा अच्छा चा चा चा। कुछो नहीं होइया हमरा घर में। यखनी कते नीक हमरा सब मिलल रहितै, बेटा के बियाह करती, घर बसै, तै सब में ध्यान नहीं आय। लदा के वो चोची वाली के थुथना जे कोई तोड़ दै। ये अपनो अंगना नहीं ना चोरा के जैतै। है तू बात नहीं बुझी छी। सोना केस वाले के देखबी ना तो सोझे अटैक करबे बस। हमर माई कोन निकला रो बोका कहेंगे जाके पूछबै से नहीं हमर माई कोन। अच्छा रुक, अभी तो शांत मूड से चल। माई कथी भेलो कौन अकेला कौन नीचे तू? काकी बोल ना। कथी कहियो बौआ रे बौआ रे, जिया के नहीं मन करैया, आब मर जा बौआ। के माय के केहन बात बजै छी काकी यै? एहन बात कनिया जकर घर वाला जबान जबान छौरी के नौकरी में रहता या दिन रात छिछियाते बौआते, कते दिन हम बर्दाश्त करियो? अरे काकी वही भूते बर्दाश्त हुए, हमरा सब भूते नहीं होते नहीं है। नहीं आपने जी के नहीं गेलो गेलो के नहीं वो बोल। चोचा के लेल कौआ आ चोचिया एते कत ने कत भगलो, आबो कखन अते साँझ में अते कि राति में अते कोनो था पता नहीं। बस आप देखी हम कथी करी छी, तू टेंशन नहीं ले बुझले। पूरा प्लानिंग माइंड में है, पूरा काम तमाम कर दी छी। बेटा रो पकड़ ले तो बाप तो बड़े मार मार। ए बुढ़वा के चकमा दियाला हम छी ना, आ उ कैला है महारथी नंबर 1 चकमा दिया वाला। सारा धुआ कहि के ओरे चक्कर में हमर घर बर्बाद भेल। ओइ दिन तो नहीं हल्ला करते त पूरा वो मोहनी मंत्र खा लेने रहिते। अरे चक गई, चक माय गई। अभी त हमरा ध्यान आलो एकरे वजह से सार सब चीज नाश भेले। सार जेन कराब के से करे लग रे तू जेने रहते दिक्कत कइने त हमर सब सेटिंग मिलल छलिया, हम रहती करोड़पति। देखी हमरा माने छ त हम नहीं जेबो प्लान। छोड़ बात छोड़, जे बीत गेले बीत गेले, अभी चल उठ। ई सब त जत तत मायरा दंगारी शुरू क दै। हे ध्यान पार कर बौआ रो बाप नहीं पूछो जे करबे छौरी के काम तमाम कर। देख ई चारों आदमी के देखी छी, हम सब छी नंबर 1 गाइस फॉलो मी। ए वहां जो होशियार रहते त वहां मारे नहीं खइते, चुपे चुपे बेसी डंका रे पीट चोनी मार एक मौका गोली चलो। ये मार के वाला खाली मारते रही हम। जा हे भगवान हमार बेटा के मिशन सक्सेसफुल हुए, बढ़िया जय भगवान। चलो रे कत जाय छै, जा जा रे ई ऊंच बांध के कत जाय छै? दीदी अभी त हम सब मिशन पर निकलल छियो, तू घरे जो हम जाय छियो चोचो वाली के पूरा काम तमाम करब। अरे कथी करबी जे कहै छी काम तमाम क देबै? तू नहीं बुझबी, तू चुप ना, तू घरे जो माई कनी माई के संभाल। हमरो ल चल ना त। तू जो ना घरे। दीदी तू कथी करबी जाके जो ना। दीदी गोर लगे छी, तू जो। भौजी बड़े कनी है। हां जो ना। ये बात दियो हमरा सबके। गाइस फॉलो मी। चलू गमाई गमाई या भौजी कथी ला कनी छी भौजी? बौआ कह रही माई बड्डे कनी बोलू। बाप रे बाप, यहाँ के कहला छाती फटैया। हां कोने छलिया अखनी सा बड़ी काल से कोने छलिया, मन संठ भ गेला चुप छी। कैला कनी छले भौजी कहू ना, हमरा नहीं कहबी त केकरा कहबी? अहाँ अहाँ बुझे का करबै कथी? एली सबटा दही में सही करे छी, कोनो काम नहीं होइया। ये भौजी अहाँ लागी 9 गधैया के मार हम भैया से खैलिया, अहाँ कहै छी कथु नहीं करै छे बोलू। त दुनु भाई बहिनी छी हेते हने लत जूता खाइ वाली कहि मार गार सरह सहब आरो तैन भ कर रहब। तब गलती भैया करिया त हमरा पर कैला थपै छी? हम त ये टेंशन होइया हमरा अहाँ के भैया पर। जहिया से आइला कहियो गेला कहला अहाँ के मौगी कथी होइया, मौगियो मने हां अहाँ के साँझ अहाँ संग ओना करे त निमन रहै, तै के टेंशन छला कोने छलिया। बेटा आइला समझा क गेल। हमरो आबे भैया फुटली आँख में सुहाये, कुछ न कुछ कर पड़ले एकरा दुनू के। आई है घर वाली के घर ने भतरैया वाली के घर, अहाँ के कोन टेंशन है? अहाँ के त चैनी देखै छै सोना केस वाली भौजाई भेटत। ओहन बात नहीं करू भौजी, अहाँ छी हमर भौजी, उ हमर भौजी कथी के नहीं झड़का देबी ओकरा हम। लोभ है हमरा बेटा कहल कि एगो लट the देबी दीदी के त दीदी जिंदगी भर एही ठाउन अपना सबके सेवा करत। हम नहीं लेबै ओकर लट, अहीं के सुख ला हम बिहाल छी, हमरा कथू नहीं चाही। कथू नहीं चाही? नहीं त सुन लो हमार बेटा यहाँ ठीक गेलैया ओकरे सबके काम तमाम कर आ ओहि सोना केसरा लिखे कहलकै जमे ओकरा झट्टा तोटा नोचि कऽ लऽ कऽ आब, बस ओही ला छी। भौजी एतने लट हमरो दऽ देब आ ओ जाइरे लेती तऽ गे खेलरी केहन छै बा कते लोभी छी कते लोभी लगले कुछो नहि भाय भतीजा के जिंदगी आ कहलिए झोंट उखाड़ जाइ हेतै एते हमरो मोर बरनी धऽ कऽ ये भौजी कहलिए पूरे झोटा नोचबी तऽ केनका ठीक है ठीक है शांत भऽ कऽ बैठू लऽ कऽ जायब तब तऽ हम अहाँके कहै छी ये दुलरी भौजी।